केहन लागल? बहुत आनंद आबि रहल छै। कियो झुना लागल? ए खूब एते आनंद आबि रहल छै, मोन बड लागि। ठीक छै भोजन। बड़ सुंदर, बड़ बढ़िया। सुंदर भोजन छै, सब कबाड़िए सब छै। आब ई वीडियो हमर सबके वायरल है। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हर हर महादेव। हम चुनालाल, हम झूनालाल, हर हर महादेव। अखन हम दुनू गोटा आयल छी अखन बाबा धाम, यानी कि बाबा के दरबार, बाबा से दर्शन करे के लेल। तऽ अखन आबि गेलहुँ हन शिवगंगा के घाट पे। देखियो दर्शक बंधु, शिवगंगा में स्नान करे से पहले सरजी हमर दाढ़ी छिला रहल छथिन। नमस्कार दर्शक बंधु, हर हर महादेव। हर हर महादेव। आइ हम सब आयल छी देवघर बाबा बैजनाथ धाम। हर दिन कॉमेडी वीडियो हमर सबके चैनल पर अपने सब देखैत रहै छलियै हन, मुदा आइ अहाँ सबके देवघर के किछु झलक देखायब। झूना लाल जे छै से एके बेर डूबे जेतै पानि मे। इतना शरीर जेना बुझा रहल छै काँपि रहलै। बेर में जे छै एके बेर में सब आदमी डुबकी मारबै, दोबारा नहि हेबाक छै। रस्सी पकड़ लिअ, रस्सी पकड़ आ ई नहि कि भागि जाब उम्हर। रस्सी पकड़ लिअ झुमा। हम सब डुबकी लगा रहल छी। पानि एते ठंडा छै कि पूछू नहि, बहुत ज्यादा। आ हा हा, ठंडा बहुत ज्यादा छै। हर महादेव। रस्सी पकड़। हाँ। अच्छा, दर्शन कर। दैवस्पते दैवस्पते मनमंतरे मनमंतरे। दर्शक बंधु, संकल्प भऽ गेलै हमरा सबके। आब हम सब जा रहल छी पंक्तिमे लगऽ के लेल। देख लियौ, पीछे चुनालाल जी छथिन। पंक्ति में लागे के लेल, आ पंक्ति में लागला के बाद बाबा के जल चढ़ेबै। तऽ अहाँ सब हमरा ब्लॉग से जुड़ल रहू। आब देखियौ कते सुंदर सुंदर फोटो सब छै। बोल बम, बोल बम, बोल बम। आब एतऽ हम सब जाइ छी लाइन लगै ले। आ देखै छी ऊपर गेलाके बाद कते भीड़ छै। हर हर महादेव, बोल बम, बोल बम। देखियौ, हम सब आब जा रहल छी लाइन में लगऽ के लेल। और आइ तऽ भीड़ किछु नहि यऽ, आन दिन बड भीड़ रहै छलै हन। एतऽ भीड़ एतऽ से शुरुए भेलै हन। ई आगे में काफी है और बहुत मुश्किल है आगे। अभी देखियौ मंदिर कते नजदीक छै। नीचा में सब कांवरिया सब जा रहल छथिन। आब नहि बुझाइए दर्शक बंधु आगे वीडियो बनतै, कियाकि भीड़ तते काफी छै। हम चपा गेलहुँ। आब तऽ हमरा अपने सस्पिशन में छी फंसल। जी हाँ, अभी पूजा पाठ भऽ गेल हन। पूजा पाठ कऽ के हैया एखन मंदिर के बाहर छी। देखियौ, हमरा साथे झूनूलाल छथिन। की झूनालाल जी, पूजा पाठ भेलै बढ़िया जकाँ? हाँ हाँ, पूजा पाठ तो बढ़िया एते भेल। बाबा से दर्शन भेल ने? हाँ हाँ, दर्शन में केना हेतै। देखियौ दर्शक बंधु, कतेक भीड़ छै। सालो भरि एतऽ भक्त के तांता लागले रहै छै। देखै छियै कतेक भीड़ छै, बहुते भीड़ छै। आ सालो भरि एतऽ भीड़ लागले रहै छै भक्त। पूजा पाठ कऽ के एलियै हन, लस्सी पी रहल छी सब गोटा। बहुत नीक लागि रहल यऽ। बाबा धाम के लस्सी पी के बहुत आनंद आबि रहल यऽ। कियो झुना लागल? ए खूब एते आनंद आबि रहल छै, मोन बड लागि। देख लियौ, लस्सी वाला दुकान पर हम सब छियै। ठीक है। चुनालाल जी, अहाँ पी लेलियै? हाँ हाँ, पी लेलहुँ, मगर पियै में बड नीक लागल। चुनालाल जी, आमके सखे वाला यऽ। आब एहिके बाद चलल जाय। लियौ। केहन छै आलोक बाबू? दर्शक बंधु, मार्केट के नजारा देखियौ, केहन सुंदर मार्केट लागल छै बाबा धाम। अहूँ सब आबू बाबा दरबार। बासुकीनाथ जेबै ना झूनालाल जी? हँ हँ, जेबै ने केना, अहाँ जेबै तऽ हम केना नहि जेबै? आँय, तऽ कहाँ चलल सब जाय। राखै छी। एतै हमसब ठहरल छलियै और उएह हमर सबके गाड़ी लगल छै। तऽ दर्शक बंधु, हमसब देवघर बाबा धाम के बाद अब बासुकीनाथ आबि गेलहुँ हन और ई बासुकीनाथ पहुँचला के बाद अब जा रहल छी जल चढ़ाबऽ लए। तऽ ई भेलै बासुकीनाथ के नजारा। बासुकीनाथ, हर हर महादेव, हर हर महादेव, हर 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 महादेव। आए हैं वायरल लोग यहाँ पूजा करने के लिए बासुकी। वएह सब जे छै से फोटो घिचा रहल छथिन। सब जगह लोक अपन सबके वीडियो देखै छै। यौ मंदिर जे छै से सामने छै। संकल्प हेतै, संकल्प भेलाके बाद बाबा ओम हर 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 महादेव, अक्षमाला वनमाला धारे शिवरुणमाला धारे चंदन मृगमद चंदा केसर मृगमद चंदा बोले शुभकारे ओम हर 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 महादेव। अरे पंडा जी के नाम नहीं पता। पंडा जी हमरा सबके बहुत बढ़िया से दर्शन करे, साथ में झूना लाल जी के पकड़ के अंदर लऽ गेलखिन। झूना लाल भी दबा गेल छलै। और देखियो वीडियो देखनाहार सब भी अगल बगल में छै। और देख लिया पंडा जी के रक्षा सूत्र बांधि देलखिन हन चूना लाल और झूना लाल जी के। देखै छियै अहाँके वीडियो, ओ नहाबै वाला जे वीडियो छलै कल पर से कपड़ा जे खोलत रहै छलै मम्मी, ओ वीडियो हम देखल छियै। नंबर ले लेबै अहाँके जब। साँझ पड़ि गेलै, आब हम सब घर के लेल प्रस्थान करै छियै। जाइ छी सबसँ पहिले भोजन करब। शुरू भऽ गेलै, पूजा भेलै खतम। एने देखियौ झूनालाल जी के पसंद पड़लै गोलगप्पा, तऽ हैया खायमे बड नीक लागै छै मेला सबमे। तक बंधु, जल चढ़ेला के बाद हम सब एलहुँ हन जे छै से आब एगो होटल में भोजन करऽ के लेल। और इएह होटल में आब भरि पेट भोजन हेतै। खाना लागि चुकल छै। इम्हर झूनालाल के प्लेट और दोसर प्लेट है आबि गेलै, दोसर आबि गेलै। बस चावल दालि सब्जी, चावल दालि भुजिया, सब्जी, भुजिया, पापड़, पापड़, तरुआ। हँ, पूरा दिन के हमसब छलियै हन भूखल और पूरा दिन जे छै से हमसब रहि गेलियै दर्शने करैमे। देवघरमे एते लाइन लागल, एते भीड़ छलै हन जे पूछू नहि। 3-4 घंटा ओते लागि गेलै, फेर बासुकीनाथमे समय लगलै, आइ पूरा दिन उएहमे रहि गेलियै। तऽ आब भोजन हेतै। भोजन कऽ कऽ कहियौ कि केहन टेस्ट छै भोजन? नहि, भोजन तऽ बढ़िआँ छै बनल एकदम। खेलियै से अहाँ? हँ, टेस्ट कऽ के देखलियै हन कनि कनि सब। ठीक छै भोजन? हँ, भोजन एकदम। बड़ सुन्दर, बड़ बढ़िआँ। ऐसना भोजन छै आ सब कबाड़िए सब छै। आब ई वीडियो हमर सबके वायरल है, किरारी विधानसभा में सब देखत और बड़ लोग देखै छथिन मैथिल। हाँ, जनसंख्या बहुत छै, 4-4.5 लाख मैथिल छी हमसब ओहिठाम किरारी में। चलू, बहुत बहुत धन्यवाद जे दिल्ली बम्बई कतौ भी रहू, अपन भाषा अपन संस्कार के कखनो नहि बिसरू। भऽ गेलै खाना? हँ, खाना भऽ गेलै। केहन भेलै खाना? थै थै भऽ गेलै। कथी भऽ गेलै? थै थै भऽ गेलै खाना। तऽ दर्शक बंधु, देखियौ हमसब आबि गेलहुँ हन प्रसादी लैके लेल। चूनालाल जी भी देखियौ प्रसादी लऽ रहल छथिन। और देख लिअ कहाँ छै, बीच में घुसल हैया। लेलियै प्रसादी यौ? हँ, लै छियै प्रसाद। हमहूँ लेलहुँ हन प्रसाद सब और प्रसाद लेलाके बाद आब जा रहल छी जे छै से घर जा रहल छियै। चलू। आ प्रसाद लऽ लेलहुँ हन। अखन हमसब सुखारी लाल पेड़ा भंडार के पास छी, इएह गार्डन में अखन घुमि रहल छी। मंदिर।